ले बोका ओ ले ले नहीं फलके ओ, छाती जुड़े छै ना। जुड़े छै ने छाती आब ले खो अब जखनी चढ़ेते तखनी जल ले ढा भौजी। कर दे तखनी हमे संस्कार दै छै अहाँ नहीं खाब हम। खा लिअ ने नहीं खाब आब हम खेबे न करब आब तखन ओते से नीक एते से कर कहै लिया छियै। ई माय एहन छै पहिले अपन बेटा के दए देलकै एकरो ना कहलकै कि हम पुतहु के दै छियै बगल अच्छा हम दै छियै ने ले ना भौजी, ले यार ने अखन छै खोन कते हां खेबही तू? नहीं आब हम खाब मरद पहिने खाइ छै कि मौगी पहिने खाइ छै वएह बुझबे ने आ करै फेर छै मौगी आ मरद किया निकालै छियै हँ पहिने मरद खाइ छै तब मौगी खाइ छै पहिला मरद खाइ छै तब मौगी खाइ छै जाउ ने नहि खेबै हमे भौजी, की मौगी रहै, जाउ ने मरद सब ए खाउ सबटा जाउ उठो उठाओ अहाँ बाते ने बुझै छी हमरा एक दूटा खेलियै बाद बाकी घरे मे रहतै सबटा अहाँ खाब ने ओ घर तऽ काम पर जेतौ तऽ अपना रे खेबह ना ई जते जे सब डा कदे उठे छै देखै डा हेबे छोड़ देली नहीं खोल भौजी एकटा चुपचाप दियौ ने हमरा खूब खो ले दे एकरा दे ए हमरा नहि कहू जाउ मम्मी माँ के कहू एकटा दोसर वाला दिअ ने एकेटा चुपे दह ना दियर नहि छियै दियर दियर नहि के छै बेटे होइ छै की प्रेम से मांगे छै अरे तऽ छोड़ दे रे वएह खेते हैया खा दे प्रेम से मांगली तऽ ले ना। देलकौ ने भौजी तब भौजी हमरा कते मानै छै देखलौ देलकै ये तिलुआ ले खबो ना आब। भौजी ई खा लिअ तू की अहाँ की नहि खाब ओना राखू तमसा गेलियै मुरही दही ने की ले बनाबू की हँ ये बनाबै अरे छी की मुझे करै रही छी? ने एकटा खा लिअ ने ओने छै तब अरे मुझला कनिया नहि खाबियौ जाउ ने नन्दी चुपचाप खा लिअ ने छोड़ दियौ ना आब हम ले दऽ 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 मुरही दऽ अरे जरना कहाँ छै की जरना नहि हम लाबि दै छियै जरना देखो और दऽ और दऽ नहि हेतौ दऽ रह छोड़ दऽ छोड़ दऽ ई ई ई ला मीठ और ने दऽ और दऽ शक्कर देल दऽ ने दऽ दऽ जल्दी दऽ तखन से मिठगर मिठगर लाइ खेलकै तऽ आब लाइ मीठ अले। है। रख रख छोड़ दे राखि दे कनी भेल भए गेल एबरी पहिले हमे लेबै ई चूड़ा अथी मुरही वाला ला और दऽ कनी नहि दऽ हाँ तो ही लिया हाँ और ले लेबहो दऽ कनी नहीं को कमे दिअ नहि खा हम खाइ छी तऽ एकरा छाती कड़कै छै तू खेबही तऽ नहि कड़कते ले तो ऊपर बजै छी हाँ, हाँ। अपना तब से खा ले एकटा लाइ लेलियै भौजी से किना तहिमे तोरा जलन हुए लागलो ओकरा कोनो माय बाप छथिन कि तोही हमी माय बाप बनबै ओ नहि। बचिए छै की दियौ ने सबटा वएह सबके दियौ ने खाइ लए नहि दै ने यहाँ से कथी करबै यहाँ देबही अब जखनी पूजा हेतै खिचड़ियो दी पूजा तूजा हेबे हेते रह मैं कनिटा देता आब ओहिना देखै छी हे भगवान नहि पकड़ते लाई कते तो तो भैया के देली से भेलो आ हम मांगे छी तऽ कथी अछि दे नहि ने देले रुक ए मुरही के हमरा कखनी देलकै रे चूड़ा के खेली ना चूड़ा के खेलिए मुंह लऽ के लेलिए देखली ना भौजी के जाके ये मूल गेलै सौंसे खा लेली आ झूठे से ऐठा देत रही भौजी के तब ने लेलको की ले ने तोरो के रोन बनबै छी एना के लोक के लोगो सुनैत हेतै की कहतै कहतै एकरा कथी कौर खिचा करै छै आ लोग एहिठिना नहि छै कते तब ओना से लोग हल्ला करैत रहै एकरा की होइ छै की होइ छै तऽ ई सब अठना होइ छै की आ देखै छियै ने तुरंते ताजा ताजी उतरले मन छै कखनी खा ले जी से पानि गिरैत रहै छै हट। अरे बोकारे देख हँ आ दाइ लए तू जेबी कि हमे जेबो हमही चलि जेबै चल जी हम हेतै आ हम ससुरार चलि जेबै ससुरारि जेबही हँ तऽ ससुरारे देबऽ पड़तै बस ने तब तू बहिन ले चलि जो तऽ दाइ ले चलि ये जो हमर नहीं रोज होला के हँ, जेबै ने भौजी हमही चलि जाइ छियै ए, अभी तब लेरा तब एकर मुँह देखै छी कते खुशी में छै नैहरा के नाम लै छै तू भैया तू चलि जो दाइ ले ओने ओने राखू ने बुझलह नहि रे आ हमे चलि जेबै तऽ की हेतै ससुरारि तऽ या ना कहूँ दुनू बुझै छी बात तोरा। हाँ तोरा आरके कथी करै छी तखन संघना में बैठ के माल जाल के देखते ओतऽ देखऽ तऽ तोरो को तू की करै छ तोरा दुआर पर हम लोग लाई आ बनबै कथी के झगड़ा उठल छै तोरा आरके सब माइली के बड़ा आयल ना गप करैत रहियै बाबू हाँ। झगड़ा नहि उठल छै खुशी के पहर छै पहर खुशी के पहर कथी खुशी हमर माय हमर कनिया हाँ एते गप सड़ाका करलियो कहै जो 10-15 मिनट में सब चीज भए गेल की ना माय गे तब लाई तुम्हार बनबै ओने लाय बनबै छी तऽ कोइ खेबो करै छै ओने बनबेबो करै छी तऽ देव धर्म के चढ़ेबी तब की हे ई छोड़ा किछो ना बुझै छै की मांग मांग खाइ छै ओहिना हां नहि अपना खेबै। तऽ सब बुझै छै ने हे हम ई कखनी तऽ खेलियै स्नान कर के खाय वाला चीज छियै असलान तऽ भोरे के लिए पूजा पाठ बाग एकटा बात कहता हाँ ई बुझै वाला छै ने छै की हमे लिए देखै छियै वएह हाथे की कहै छै आँच लगबै छै वएह हाथे खा रहल छै ढप ढप खा रहल छै हाँ आ भए तब हमहूँ मांगि के लेलियै तऽ उल्टे कहै छै हमरा जी खा लेलकै तब आप देखी तऽ रे मैं अथी बनल हेतौ जा रामलाल के ने ओकरा घर- घर- कहल रामलाल के के ने कहली कथी ले पहिने खेलके पहिने पूजा पाठ करते तब की हम गेले दुआर पे से नहि कहू बाबू चोरा के ढप दे के माय खा खा लेलकै। लेलकै हम तऽ गेलियै हम चोरा दुआर खेलका तोहूँ तऽ देखै छियौ खाइ छी ना हमे मांग के लेले हमरा भौजी देलकै भौजाइ एकटा देलकै देलकै ओकरा। भैया हे हम कखनी खेलिए तू नहीं खेला चुपे चाप खा ए, ए, देखलियै माँ फेरो चोरी कर लेलहुँ। कहाँ कर लिए आब देखी हेरो ए ओ तखुन के छियै देखै नहि छियै अरे ओने चल जो नहि कथी भागो ने ना। ओ देखी ने, ओ बस हकरी लोक काट तक खाइ तोरा आरके सुन तऽ तोरा आरके खाइ छी आ उ उ बच्चा नहि छियै कनिया बच्चा नहि छियै ओ जते बने छै हमरा ओते सारा थोड़ी खा सकै बाद में तऽ वएह सब खेतै माय खेतै भौजी खेतै ने सबटा अरे हे तोरा माँ, आरके जहने अपना से मन तऽ छौ नीक तऽ अपना देखियौ ने, भऽ तोरा आरके जहने अरे, जी छौ ना। मन छौ हँ देखै छी मुंह में नहीं खाइ छै तऽ एकर केस खाइ छै ने देखी तऽ लटकल छै ने मुरी कतऽ लटकल छै ए देखी तऽ लटकल छै हेलो रामलाल लागे छै भैया भौजियो चोरा खा लेलकै चुपे खेलकै या लक्षण देखी ना हे रे रामलाल हे रे कथी ले ओना कनिया के गौना करे जाइ छी कतऽ ओहो एकटा बच्चा छी रे हे एतऽ लटकल छ छेबे करल छै हाँ, हाँ, या खा रहल उतारू छै। ने यौ। हे रामलाल मुरही मे जेतै ने नहि अरे मुंह लैत कनी मुँह में लै छियै शिक्षो ने की कहै छ उ दै कनिया तोरा के अपना अपना बेटा के सबके खब मान लिए आ उ उ अनकर बेटी के अनकर बेटी बुझै छी ने नहि खेतै हमर पुतहु एहन नहि छै जी नहि हमरा बेटा नहि कहलकै पाछू कोला खेबै मम्मी ओ तो कदम मन हेतै तऽ कखनी एतना से बुढ़िया जे ढाल सीन दे दिया पुतोह नहीं छौ हेलो गेलियै रोड ओतऽ हे, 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 हे। देखलियै माँ नीके फेरो चोर लेलकै। हम नहि छी आप खाय वाली भौजी सब। हने सुन ने ये अहाँ खातिर चोरा खा लेम छोटा तऽ हमरा खातिर चोरा लेके अच्छा ने ओतऽ राखि दियौ ने ओतऽ अरे खा लेम ने आ दाइ लए जे लए जेबै तऽ घटतै ने रे बकलेल हा बकलेल हे रे अच्छा बनेते से तैयो तऽ नहि भेलै आ भए गेलै बकली नहि, चोरा कनिये छै मुरही लै भेलै बेसी चूरो ओ लै छोड़ियो ले राखि दिए छोड़ियो ले ने जा पड़तू वएह तऽ कहै छी ओ तोरा के बेटा छै उ बेटी छै नहि ने कनिया के जे हमरो माय लए पठा देबो ने भर नहि होइ छै लाय बनायल आ पठा दियौ अहाँ चलि जाउ समधियो तुम खेबो बाबू हम नहि कहू को तोरे आरके ले ई तऽ पहिले देखै छै ने भैया केहन बकलो छै, पहिले ऐट कर देलकै तब हम खाय लागलियै आ हम नहि छुबी तरू ले ले आब नहि छुबी तऽ ए रामलाल के बा हाँ। कनियो के दिए खाले कनिया के तू जा तऽ माल जाल के सब चीज करिह बाबू कोबी उखाड़ के ननाबा बाड़ी से तिल खिचड़ी रिनबै अरे बोकारे जोते बाबू दे दे रे कोबी रे अच्छा लेकिन मैगी की? एते एते फूल छै रे अपना बाड़ी में अच्छा खिचड़ी रिनबै ने तरकारी मुरही लियौ। खेलकै तऽ आब कोन पेट में खिचड़ी खेतै कथी खेलिए खेलियै ना कथी खेली लामुरी खेलियै ने ये मुँह में खोचै रहिए या मुँह में कुछ अपने मने खोचर देबै नीक बात कहै छी तऽ लगैया किया एकटा आधा कर तऽ खेलिए ने तते झाँ झाँ केलिए जे चुप ना तू का सौंसे तिलुआ लाइ खा लेलकै एकटा आधा खेलियै ले छोड़ दे कनिया तू चुप रह कथी लहै उठबै छौ आगो ए की काग उठबै छियै नीक बात कहै छी आ! को झरकलो हाथ हाँ? जते लै ने खेली तते हाथ झरकलो तोरा कहले वहीट करे ल कैलिए तोरा तखनी से एकरा हटि कऽ दे आगि तापबै कुल्हा में तऽ साफ के लेके एकरा पकड़ लेतियै कपड़ा लए के तऽ नहि हेतियै या बाप रे, देखी मैं आगे फोके कते हाथ लागली झरकलै रे। नहि झरकलै देखो ने बा। लुच्चा नहि करै छी धऽ ने धौ की कहतै ले लगे। अपन बनबा से ला देखिए हमरा कनिया पकड़ नून साइड के आबै छियो जो न ओहि घर में देखी नून है तो सैट ले तते हर हर खट खट कर के ने पकाइए देलखिन लियौ भए गेल ने भए गेल हाँ। मामा हमरा फर्स्टे हम देखलियै केना केना लाइ बनबै छै अच्छा ले भरि पेट आ तू पोरका से माँ हिनका नहि कहै लए पड़तै हम अपने करि लेबै सिखा देलियै ने हाँ। आब करियौ हम कतहु चलियो जेबै ने तऽ बना कऽ हमरो दिअ तहूँ खोइया धियो पुतो के दिअ हेतै माँ। ई सुखि गेल आब नहि हेतै एकरो राखि दियौ ने ओ कोन पन्नी मे राखने रहियै एहिमे धन दए दियौ अथी चूड़ा वाला कोइमे देने रहै ओ तऽ उ उ में देने रहू शायद हाँ वएह में भए गेल ने ई सबके की करियै घर में भए रखा गेलै दियै ओतऽ राख घर में रखाबै छियै ओने ओतऽ राख ने तब घरमे राखिह हाँ ले आइ सेटा राख अगे मेगे अगे पिनवतवा घर में आग लगले गे अगे चल के जल्दी के मेगे चकी गे अगे पिनवतवा घर में गए रोड कटा गे। नमस्कार दर्शक महानुभाव लोकिन, मैथिली कॉमेडी के ज्वार भट्टा आने वाला चंदन मिश्रा चैनल का जो अपने सब सब्सक्राइब लाइक अगर नहीं करना छी तो अपने सब देरी नहीं करू, जल्दी सब्सक्राइब करू। अपने सबका नया नया वीडियो देखे ले मिलते और इंटरटेनमेंट करे ले मिलते, तै द्वारा सब्सक्राइब जल्दिए करू। धन्यवाद।